भुटिया कपारे फोड़ देबो हम। मारी। भुट्टी तीन खुट्टी कहीं कहीं। तोरा छोड़ देबा तू मार। ना ना का जाओ ते देखे में आता भी भिन भिना करते भिन भिना करे। हाँ, जब तक भीन नहीं तब तक हम खाना नहीं खाबो। हम नहीं भिन हबे, हम हाँ, तो संग नहीं में रहबे। हाँ तो संग में तो तुम ये ना कर रहा हमरा धोखा नहीं। हाँ तो तू निकल घर से जो। हम जेब जो हमें धोखा हम जो। जेब का हम घर में। निकल तू घर से, तोरा नहीं रहत। हम घर में देख रहबै। जेना जेना कभी हम तेना तेना करबो। हाँ तो करबे ना। हम नहीं कह सकै छी। करबे ना। हैं? तो की? बाप रे बाप। तो हमरा कोनो मतलब छै, हम खाना पीना नहीं बनेबे, सुतल रहबै। देख तू आर काज कभी तो हम सबटा काम काज तोरा कऽ देबो हम। हाँ। हैं? कभी तो तोरा गोर दबा देबो, तेल लगा देबो, जे सामान कभी से सामान खरीद के दऽ देबो, लेकिन मैं से तू हमरा कभी भिन्न होला तो हम भिन्न होय वाला बेटा छियो। तऽ अहाँ बुझली? नहि होबै, हम हो आगे, जेबै। तोरा कनिको लाज हम शरम हो नहि होइयो जेबै। जे मैं हमरा 9 महीना कोख में रखलकै, पाललकै, पोसलकै, पढ़लकै, लिखलकै, जवान केलकै, से मैं से हम केना भिन्न भऽ जेबै? हैं? केना भिन्न भऽ जेबै तू ही बता। अहाँ नहि होबै, हम तऽ भऽ जेबै। अहाँ माय के लऽ कऽ रहू, लेकिन हम तऽ भऽ जेबै। एहि दुआरे अहाँके माय के डर होइए, बीमारी होइए, कुछो होइए तऽ एने आबै, ई कऽ दे, उ कऽ दे, कथी ओकर कथी छै, न करल छियै? अरे तऽ की भऽ गेलै, बूढ़ पुरान छै कान तऽ बड़ बीमारी नहि होतै, मन खराब नहि होतै? अहाँ जिंदगी भर जुआने रहबै, अहाँ नहि बूढ़ होबै। हम हैं? हम पड़ै छै तऽ हमरा देखे लए जाइए, हमरा देखे। बूढ़ भऽ गेलै तऽ बेलाय भऽ गेलै। हैं? पहिले बेलाय भऽ अहाँके लिए नीक यऽ, अहाँके देखू लिए नीक यऽ। अहाँ कुछ भी कहबै हम मायके नहि छोड़ि सकै छी। हाँ, तऽ की बुझलियै? तऽ नहि हम दोसर बेटा नहि लागी जे बहू के बात में आके माय से भिन भिना हो जा। चूल्ही दू दू ठाम जरूर, चूल्ही एके जगह रहतै आ जब तक हम जिंदा रहबै तब तक हमरा माय के संगे में रखबै, संगे में बैठा के हम कोनो खिएबै। बात नहि छै, हम खाना पीना सबटा बंद कऽ देबै आओर की। हाँ तऽ खाना पीना बंद कर तऽ हम बना के खिएबै। हम श्रवण कुमार बेटा छियै। हाँ तऽ बना के बुझलियै? खियाएब। आँय? खियाएब। एक तऽ हमर बाबू दुनिया से चलि गेलै, ओकरा कोई देखभाल करे वाला नहीं। बाबू अगर जिंदो रहते तऽ कहती कि चल कोई बात नहीं, बाबू देखभाल करते, लेकिन अकेले बुढ़िया कतऽ रान मौसम आते जेतै, केकरा में खेतै? आ दूगो ने चारि गो एगो बेटा छी, एगो ओकरा पुतहु हाथ छी। पैर नहि छै, हाथ पैर नहि छै बना कऽ खाय लए, जे बना कऽ खेतै। हाथ पैर नहि छै। मारे की भेलो मंगला, तोरा के आना होइ छौ? की कहै छै ई? देख एक रति गो के भुट्टी तीन खुट्टी मम्मी हैं? भुटिया की कहै है? की कहै जे माय छै? से भीड़ हो, कोई माय से अलग हो से कहै छै। ई कहै छौ माय से अलग हो? हाँ तोरा माय के हम नहीं खियाबो, कहीं अलगे भीन भऽ के खेतो बुढ़िया। कहै छौ घर वाली के तोहर आत्मा आब जे कहो, हम तऽ माय छौ ने, आब भीन कए दे कि जर में राख के, आब तऽ हम बूढ़ भेलू, तोरे आर के हाथ में छियै। माय तू केहन बात कहै छी? तू बेटा कथी ला जन्मेली? भीने होइले? लोक पेड़ कथी ला लगाबै छै? कि आगे चल के हमरा फल दिया, ओहिमे छाह मिला, देखी। छाह में आराम करब। रे मंगला, पोसलियो पाललियो, 9 महीना पेट में राखलियो, हैं, आ एते एकरा परसि के घर के लिए आनि के से हमरा कहै छौ कि तोरा माय एक के तऽ एकरा हम नीक कए दे। गछे नहि छलियै, तू हमरा नून तेल पढ़ा के तकर बाद एकरा हम अथी में केला बस में करबेला तब मेल मिलाप करेला। एक तऽ एकरा गछे नहि छला से देखही ई छोट से खिखिर के मोट नहि हमरे भऽ गेलै। दुख देले चाहै छै रे। आँय? माय के हम भीन नहीं कए करती दही। बियाह नहीं करती, हमरा से कैला केली, दूसरे से करती रहे, कहती ना कर देते रहे। देखै छी, देखै छी? कैला केली हमरा से? बाप रे बाप, कहै छै छोट बड़की तऽ बड़की आ नचाबै छोटकी। हाँ, तऽ ई की? ई छोटा बम बड़ा धमाका छै। सब दिन एके रंग नहीं छोट रहै छै। खिखिर के मोट ना। हाँ। सब दिन एके रंग नहीं से रहै छै। छी। सब दिन कऽ कऽ के देलियै, आब नहीं देबै कऽ कऽ खाइ लए। आम नहीं देबही? नहि। तऽ हम कऽ के देबै, तू पलंग पर पड़ले रहिहे, बुझलिही? हाँ। हम बेटा छियै ने, हम बना के माय के हाँ तऽ खिएबै। करत तऽ वएह ने हमहूँ खिएबै। आ सीढ़ी पर जे चढ़ल नहीं होइ छौ, के चढ़ा देतौ? भीन कए देबही हमरा तऽ। तू माय कोना टेंशन बात नहि ले, लै छै? ओते टेंशन नहि ले। नहि लेला जाइ छै। एकरा जे मन में फुरा है से बजे दही, कहे दही, लेकिन हम तोर बेटा छियौ ने, हम तोरा रखबौ। रे हम नहीं सोचना रहिए रे, एहि भूटबी के मुंह से एहन बोली निकलते कहियो दिल में। जहर के पुड़िया। बुढ़िया, मुँह सम्हार के बोल त देखी, मारे, देखी। बुझ रखा अखन झोटा देखी, पकड़ बुढ़िया के कहै छै हमरा, देखी। तू झोटा पकड़बी? हम के तू झोटा पकड़बी? हैं? झोटा पकड़बी? देखी, झोटा पकड़बा, उठा के छप्पर पर फेंक देबौ। ए, हैं? कहने छै मरला हवा बाप तऽ एबे न करता फेर। देखी, देखै छी, देखै छी। हमरा मरला ओकरा बाप के नाम लै छै। हाँ। ओकरा मरला बाप के टीक में तेल देने छी। सम्हार के बात कर। देखै ला इकट्ठा भऽ गेल छै। देखै ला लीक सना बात बाजै छै बीक सना। तू कतबो कुछ करबी ना तऽ हम के भिन्न नहीं करबै। हाँ तऽ नहि तोरा करब जे करे के से कह ले, बुझली? लेकिन हम नहीं भिन्न करबै। हम खाना बुझ जो। बंदे कऽ दै छै, खाना बनेबे नहि करबै घर में जे कोइ खेत। खाना तो तोहर बाप बनेतो। चूल्ही बंद रहतै, पानि उझेल देबै भल कबूल, लेकिन खाना नहि बनेबै। पानि उझल देबी चूल्ही में? हाँ, की उझेल नहि देबै तऽ की? बाप से भेंट करा देबो। ए बेटा छै हमरा भान में तऽ तू की करबी? हैं? कथी करबै? हम कुछो नहि करबै, हम कुछो नहि करबै। देखियौ ने हम की करै छियै। देखियौ कनी ने देखो की करै घरमे छै। खाना बना कऽ देखो ने जे की करै छियै हम। आ वएह रहतै कि हमही रहबै? बाप के घर छ। हाँ तऽ बाप के रहतै की? बाप के रहै छै तऽ कथी? पुरखौली छ। हाँ। जो ने नहिरा में भाषण करियो से जो। किया जेबै? ना हमरा अपने जो निकालि कऽ घर से। नैहरे में रहै ला, नैहरे में रहै ला, कथी ला ओतऽ नैहरे में रहै ला? की ओतऽ ले लिअ कि अरे हमरा से बाप बियाह रे केलकै? बाप, ओहि हम जरूरी क्या नहि गेलियै गो? हाँ, गो ये जाए इतना टाके आदमी हमरा आ की कनिया? हाँ काका, गोर लागै छी अहाँ। हाँ हाँ, खूब खुश रह। की हाल चाल? ठीक छै। ई छथिन ने बढ़िआँ? हाँ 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 हाँ, नीके छ ना? हाँ, हम किया नहि नीक रहब? हाँ हाँ। हिनका सबके आशीर्वाद से हम नीके छी। हाँ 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 हाँ, बात तऽ ठीके कहला। बात छै जे आब जे छै ने पुतौहे सबके जमाना आबि गेलैया। देखथिन हाँ काका। पुतौह सब जेना चाहे तेना घरके राखै, कखनो दक्षिण मुँहे कऽ दै, कखनो उत्तर मुँहे कऽ दै, कखनो पूरब मुँहे कऽ दै, आ मनसा घरके बेचारा ओ तऽ बिलाइ बनि जाइ छै बियाहके बाद। एहन कोनो बात नहि छै। सब दिन जे एके आदमी कहतै जे हम एहि राज्यके चलेबै, दुनियाके चलेबै, से होइ छै? ना। कुर्सी हेर फेर हेबे टा करै छै। हाँ हाँ हाँ, कियाकि प्रधानमंत्री वाला कुर्सी छै ने, हेर फेर होइत रहै एना छै। किया बजै छथिन एना काका? किया? पुतहु फेर झगड़ा केलकै हन की? हमरा किया पुतोह, हमरा पुतोह सन तऽ दुनियामे ककरो पुतोह नहि। तब एकटा किया ने बात कह, हमर बात कने मिरचाइ जकाँ तीत लागल हेतऽ तब ने कहलऽ जे एना किया बजै छ। है काका, एना किया बजै छथिन? हमरा किया लागत मिरचाइ जकाँ? हम ने हिनकर खेत खेलियनि, ने खरियान खेलियनि, ने ई हमर खेत खरियान खेलखिन। हमरा से किया तऽ नहि मिरचाइ जकाँ खेला लागत? हँ, लेकिन तोहूँ एकटा पुतोहुए छ, आ ओ मंगला जे छै, हँ, तकरो कनिया जे छै से पुतोहुए हेतै। आब कह तऽ लोक बाल बच्चा किया जन्मबै छै? आ कि बूढ़ हैब लाठीके सहारा बनत, आँय, एकटा लाठी भऽ जायत, बूढ़मे हमरा इज्जत करत, हँ, बीमार पड़ब दवाइ दारू करत। आ तखन पुतोहुके आबिते पुतोहु जे कहतै जे भिन्न भऽ जो, आँय। काका, सरिया कऽ कहथिन जे आखिर बात की छै। जिलेबी जाके तऽ किया घुमा रहल छथिन, हम नहि बुझलियनि। मंगलाके कनिया कहै छै भुटिया। हाँ। हाँ। आके हम माय संगे नहि रहबो, हम अलग हेबो, आ ताहि लए घरमे गुहा गंजन। आ मंगला एकदम बेटाके फर्ज निभा रहल छै। ओ कहै छै किछु भऽ जाउ, हम मायके अलग नहि करबै। तऽ एहिमे कोन बड़का बात छै काका? इहे कहथिन के नहि भिन्न होइ छै? जे जनमलै हन ओ मरबे टा करतै, जे साझी छै ओ अलग हेबे टा करतै। आँय, तऽ एहिमे कोन वंचित कऽ देलकै? आँय, हमरा एकटा नीके काम तऽ करै छै। आब कोन? हँ, बड़ा नीक करै छै ने। हे, आइ तक तऽ सुनने छलियै जे भाय भैयारीमे बँटवारा होइ छै, हे, माय संगे कतहु बँटवारा आँय, भेलैए? तऽ माय संगे होइ नहि आँय, माय होइ नहि छै। आँय, ओकरो बेचारी अपना जिंदगी लए सोचैत हेतै जे दूगो बाल बच्चा हैत, फेर हमर घर वाला भेल, अपन परिवार हेत, अपन कमायम खायम रहब। हाँ। एगो बुढ़िया के दर करतै आ दबाइ। बुढ़िया के परिवार चलि गेलै चूल्हामे, नहि, चूल्हामे चलि गेलै। है, चूल्हामे चलि गेलै। बूढ़ जखनी होइ छै ने लोक, तखनी दूर हाँ, भऽ जाइ। दूर भऽ जाइ छै। हे, जेना माल जाल नहि बूढ़ भऽ जाइ छै तऽ कसाइके हाथसँ बेच दै छै। कहत एकटा बात, ओ बुढ़िया कतऽ जेतै? हूँ? आइ कतऽ जेतै? आँय? दिन भऽ कऽ बुढ़िया अपन कऽ कऽ खैतै। आँय, बेचारी नहि सकतै तऽ कतऽसँ कऽ कऽ देतै? हाँ। अपना पर रहतै तऽ अपन सैयो से करबा लेतै। हाँ। आँय? तैं कहलियऽ, एहि दुआरे कहलियऽ जे पुतोहुके राज भऽ गेलै। है तऽ पुतोह के राज नहि हेतै तऽ कथी सब दिन बुढ़बे बुढ़िया राज करतै? बुढ़बे बुढ़िया दोसर राज के करतै। फरसा नीक में नहि हेता, हे, नीक नहि अपना हेता। के जेने से बुझला? बचथिन। एहन सोच रखबा तऽ आइ काल्हि के मौगी सबके दिमाग में खाली भिन बखरा वाला बात सब खाली घुरियाइत रहै छै, चलैत रहै छै। आरो कोनो काम धंधा सब नहि छै मौगी छोरी सबके? आँय? यौ। हाँ। खाली की सुनै छी? की सुनै छियै? हँ? की? घरमे कहाँ दिन कनिया भिन भिनौज करै लए लड़ाइ झगड़ा करैए। हाँ, की कहै छी, माथा भुका देने है। जखनिए घरमे जाइ छी तखनी कहतै कि मायसँ भिन्न भऽ जाउ, मायसँ भिन्न भऽ जाउ। अहेँ बतैयौ तऽ, जे माय 9 महीना कोखिमे रखलकै, पाललकै, पोसलकै, पढ़ेलकै, लिखेलकै, जवान केलकै, शादी बियाह केलकै, ओ मायसँ हम केना भिन्न भऽ जेबै? आ 2 गो नहि, 4 गो, एगो बेटा छियै। आँय, आब अहीँ सब बतैयौ तऽ कनि। सुनू बौआ, देखियौ, सबके माय बाप पेटमे कऽ रखै छै, जन्माबै छै, दुःख काटि कऽ पोसै पालै छै, नमहर करै छै। हाँ। लेकिन दुनियामे सब कोइ अयलै हन, उएह काम हमहूँ अहाँ करै छी। ई जरूरी तऽ नहि छै कि जे हमही अहाँ नियम लागू करै छी। है, अहाँ सी नंबर के दोगली कुटरी छी। आँय, अहें बुझा हमरा बहू के जाके सिखा दै छै, चढ़ा देले, पढ़ा देले। ए, आँय ये, लबर लबर अपना नहि घर में भीड़ भिनाव केन छी, 4 जगह चूल्ही जरबै छी तऽ से बुझै छी कि हमरा घर में 2 जगह चूल्ही आइ जरै। किया नहि जरै? आँय? किया नहि जरै? दै कोनो दियादनी घरमे में ककरो नौकर पटरी छियै? ने खाई है, सास के अलग केन छियै, सबके अलग केन छियै, ससुर के अलग हाँ, तऽ करबे तब छियै। कथी अलग भऽ कऽ नहि रहम तऽ कथी सबके साझी में नौकरनी बनि कऽ रहब? तऽ देखियौ, आँय, अहाँ घर में मलकाइन भऽ कऽ चलत, छी। हमरा घर में नहि चलत। अहाँ लए कहलहुँ। अहाँ घर के जे मर्दावा सब जे मौगा है आ मौगी सब मर्दावा बनल है, ताहि दुआरे। तऽ अहाँ लेकिन बड़ हम नहि छी। मर्दावा। तब की? अहाँ बड़ मर्दावा। तब की? से आँय? देखै छी, देखम ने। देखै छियै, एक रति को भुटिया मौगी है, एते कहैया जे भिन्न होइला, लेकिन तैयो हम भिन्न नहि होइ छियै। लेकिन जहिया हम मरि जेबै तहिया हमर माय भिन्न होतै, लेकिन देख जब तक जिंदा लेब। रहबै तब तक भिन्न नहि हमहूँ होबै। इएह नगर में रहबै, नैन पसार कऽ देखब। अहाँ देखबै जे कहब। मौगी कहलकै रहे। देखू बेसी नहि बाजू, बुझलियै ने? अहाँके घरमे चले है भिन्न बखरा वाला बात तऽ चलते, लेकिन हमरा घरमे आइ तक भिन्न बखरा नहि भेल हन। आ दूगो चारि गो भाय रहितियै तऽ हम भिन्न कऽ दितियै, दोसर भाय खेतै, तेसर भाय खेतै, लेकिन हम अकेले भायमे छी तऽ हमरा बसके बात नहि छै भिन्न नीक भेना। बात कहली तऽ अहाँके दिक लागि गेल तऽ हमरा से लड़ै लए बैठली। लड़ब नहि तऽ की? आँय? हमरा से नीक लड़ै लए बात अहाँ बैठली। जखनी कहती, हँ। कहते कि मायके हमेशा संग में रखियौ, मायके। साथ में रखियौ, सुख दुख में हमेशा साथ दियौ, बर बेमानी में साथ दियौ, तब भेलै नीक बात। नहि, आ बहु मरि जायत तऽ फेर बहु कऽ लेबै। दूर ओहन आँय? बहु के कोन बात? सएह ने कहै छी, बहु मरि जायत तऽ बहु बहु कऽ अगर लेबै। मरि जेतै तऽ 10 गो बहु कऽ सकै छै, लेकिन हँ। माय अगर मरि जेतै तऽ माय हमरा कोइ बनतै? आ कोइ यौ कहतै भिने जे अगर भऽ जेतै तऽ अहाँ अपन मायके अलग सब चीज जोड़ि देबै, बहुके अलग जोड़ि देबै, कम से कम बहु तऽ खुश रहत अहाँके। हमरा नहि चाही, हमर माय खुश रहतै, माता पिता गंगा समान होई, गंगा माता खुश रहतै, सब हमर खुश हँ, रहतै। तऽ मायके ढोल बना के गर्दन में हाँ, लटका लिअ, सौंसे हम दुनिया एहन ओहन टहलल बेटा नहि छै। छियै, श्रवण कुमार तऽ। बेटा छियै। अहाँ सबके घरमे जे आबे मनमे आबे से करै छियै, लेकिन हम मायके कहियो नहि छोड़बै, हमेशा साथमे रखबै। आ भिनके बात कहै छी, ई जीवनमे नहि हम भिन होबै माय से। जाइ छी दूटा समाजोके कहबै तब ने बुझतै हमर पुतोह की। घंटी बुआ। की भेल? किया कनै छ? आय आहि रे बा, आहि रे बा, की भेल? किया कनै छ? की कहब बौआ, घरके बात ककरा कहबै? आर के नहि कहबै समाजके तऽ ककरा कहबै? केना बुझतै नहि कहबै तऽ? हमर एकटा ओ कनिया टाके एक फीटके आदमी आयल छै ने, बजर गिरही उठबी की कहै छै, बड़ा बेटाके मायके भीन कए दही, दुख दही। हमरा बुझल अछि। पुतहु कहू तऽ। हमरा सबटा बात हमरा बुझल अछि। चौक चौराहा पर बैसै छी, सौंसे एहि बातके, हँ, जगह जगह लोग जे छै से बाजि रहल छै कि मंगला के कनिया कहै छै कि भिन्न भऽ जायके लेल। आब हमरा एकटा बात, तोँ बूढ़ भेला, हम बूढ़ भेलहुँ, आब की दुनिया इएह रहि गेलैए कि बूढ़ भऽ जाय माय बाप तऽ तकरा अलग कऽ देतै? देखियौ, जमाने तऽ कमेलियै, अरजलियै, आब बूढ़मे कतऽ जेबै हम? मरबै ने बौआके के देतै खाय पियै लए? के सेवा कए देतै? हमरा भेँट भेल छलै एगो शनिचरी। शनिचरी जे छै से हमरा सारा बात ओकरा कहलियै। हमरा तऽ पहिनेसँ बुझल छल तऽ शनिचरीके कहलियै। ओहि शनिचरीके जे ताव देखलियौ, कहलकै ठीके तऽ कहै छै, हे अलग भऽ जेतै, अपन बूढ़ बुढ़ियो अलग रहतै आ ओहो अलग रहतै, अपन पकेतै खेतै, ओकरो बाल बच्चा हेतै, ई हेतै, ओ हेतै, दुनिया भरि। सनका आबै छलै कुटनी दुर्गा, वएह हमरा घरमे झगड़ लगेने छै। वएह लगेने छौ? ओकरे काम छै। तब हैं कहै छलै कि भिन कए दही, हम नहि भिन करबी तऽ हम नहि रहबो, जाइ छियै नहिरा, मायके दुख दही, से कहै छलै। बेटा की कहै छौ से कह। बेटा- देखी देखी, हम अपन पुतोहके बड़ाइ नहि करबो। हँ, हम अपन पुतोहके बड़ाइ नहि करबो। अहाँके पुतोह तऽ सुनै छियै, कहै छै लोक की जे बड्ड मानै छै अहाँके। घरो वाली मरि गेल ने, चलि गेल ऊपर, तऽ अहाँके सुनै छियै बेटा पुतोह पोता पोती बड्ड मानै। हमरा बेटा सनके, हमरा पुतोह सनके एते तक आकि हमरा एक दिन पुतोह कहलक कि बाबूजी हिनका बड़ कष्ट होइ छनि, बियाह कऽ लौथ। हँ, आब बुझियौ, पुतोह भऽ कऽ हमरा कहै छलै जे बियाह कऽ लौथ। हँ, हमर सबके जिनगी कते दिन हमसब कि एहिठाम रहबै पड़ल? आब एते बढ़िआँ विचार। कते नीक पुतोह, केहन खानदानी घर के आयल यऽ। आइ तक जे इज्जत छै घर से एक रत्ती मुँह उठा कऽ कहियो नहि बाजल। बुझाइते नहि छै जे पुतोह छै, बेटी नहि जकाँ बुझै छियै। अहाँके पुतोह जे यऽ तोहर बड़ी संस्कारी सुन, पुतोह। मंगला के की विचार छौ? मंगला कहलकै कि तू कतबो कभी हमरा भीन भए जो, हम मायके नहि छोड़बै, हम मायके नहि छोड़बै। से कहै छौ ने? हँ, हम मायके नहि, मायसँ भीन नहि हेबै। बस भऽ गेलै। तोरा मन होइ छौ तऽ हमरा घरमे रह, नहि तऽ तू नहिरा जो कि जतऽ मन छौ ततऽ जो। तऽ बेटा यदि सही छौ, हँ, तऽ दुनिया एम्हर सब देखी। पुतोह कखन खराब होइ छै? जखन बेटा खराब भऽ जाइ छै। आ बेटा यदि तोरा मुट्ठीमे छौ आ बेटा समझदार छौ ने, तऽ किछु नहि हुअवला छौ। आ ओना मंगला भेटतै ने हमरा, तऽ हमहूँ मंगलाके जे छै से बुझा समझा देबै। हँ हँ, कान नहि आ सबटा सम्पति तोहर अर्जल छै जाबे तो जिन्दा रहबे। तब कथी लए कनै छै? आँय बुढ़बा कहींके, हम बुझै छियै बुढ़ारीमे तकलीफ होइ छै। कि जखन बेटा कहितौ तऽ एकटा बात छलै, पुतोहु जे आइ आइ एलैए से तोरा कहि रहल छौ। हँ। आँय? वएह पुतोहुए भीन कर, जल्दी मायके भीन कर। नहि हमरा हेतै आब क्या के ख्याल? ककरा हेतै? हमरा हेतै खायल, हमरा हेतै खायल। है एते सम्पत्ति ककरा लाहर जलियै हमसब? चिन्ता नहि कर, मंगलासँ हम भेंट कऽ कऽ ओकरा हम समझा देबै। लगै छी किछु नहि हेतौ। कथी कथी लए कनै छै तू? कथी लए कनै छै? हैं? नहि नहि कान, नहि कान, नहि कान, कहै छियौ ने। हमरो केना देबै तू? बुझली ने, हमरो केना देबै? हैं? हमरो ककरो ककरो सोचि कऽ अपना मोनमे होइए। हे आ भगवानके कहै छियै, हे भगवान, हे दिनकर दीनानाथ, हमर बेटाके एहन विचार तो नहि देलक। हैं? आ, बेटा पुतोह जकाँ कहै छियै भगवान सबके बेटा पुतोहके दिल दिह जे बुढ़वा बुढ़ियाके दिवस कटि जेतै, कहतै ने जीव नहि नहि मनके कखनी भगवान लए जाय, उठा कऽ मरि जाय। जो जो जो, बड़का टेंशन भए गेल। नहि, कोनो टेंशन नहि, बेटा ठीक तऽ सब ठीक। कहू की जमाना आबि गेलै। आँय, लोग बाल बच्चा ही लए जन्मबै छै? इहो बाल बच्चा जन्मबै छै, बेटी भऽ जाइ छै तऽ कहै छै बेटी भऽ गेलै, बेटा होइ छै खुशी मनबै छै। आ ओ बेटा सियान होइ छै, माय बापके अलग कऽ दै छै, बहु अबै छै सएहके कान भरि दै छै। आँय कहू तऽ केहन जमाना आबि गेलै। ये कनिया के छी? कहली कि अहाँके घरवाला कतऽ यऽ? दीदी? हाँ। पता नहि कतऽ रहै छै, नहि रहै छै अङ्गना। अङ्गनामे नहि ने यऽ? नहि, नहि छै एखन। बाप रे बाप, अहाँ घरवालाके जे केनी कहि देली जे अहाँके कनिया तऽ ठीके ने अहाँके समझाबै बुझाबै यऽ। हाँ। घरवालीके कहल करबै कि मायके कहल करबै से बूढ़ पूछू मत कनिया, ये हमरा तऽ लड़ैत लड़ैत ओर लगा देलक। छेबे छलै रक्का, जेहने माय तेहने बेटा छै। हे नीक काम करै छी, बुझलहुँ? जब तक भीन नहि हैम तब तक छोड़ब नहि। हमहूँ परम बान्हने छियै दीदी। हाँ। जब तक भीन नहि हेबै ने हाँ। तब तक कोई कल्याण नहि छै। हाँ। हम बना कऽ खाना पीना कुछ नहि देने छियै। 10 साँझ बंद कऽ दियौ ने कहिना, अपने भक मच्छर मूसा के छूट। हाँ तऽ बंद केने छियै। कहै छै की दीदी, केतनो किछु भऽ जेतै लेकिन हम मायके नहि छोड़बै। एहिके मतलब छै माय ओकर लोन पर के खिएने छै। कहबै ठीक छै, मायके नहि छोड़बी ने? हाँ। हम तोरा छोड़ि देबौ, तू माय दिसन रह, माय तोरा कऽ के खिएतौ, हम नहि कऽ के खिएबौ। कहले हम धऽ लेम असगरे खा लेम आ सुतल रहम चौका चलि कऽ। नहि देब ने बुढ़िया के देब, एते माने ने से के देब। देबे नहि करबै। हाँ। एखन बनेबे नहि केलियै, भूख लगतै ने हाँ। जखन तखन ओकरे दुआरे धोछिया दुआरे जे हम खाना नहि बनेलहुँ हँ, बुझली? तऽ अहाँ दे के साथ हब, एक गिलास चाउर धऽ देब, अपन एते भात बरका के हाइल के खा लेम, पोछि पाछि के लग चीज धो के बुझली ने, बेसी बनेबे ने कोइ खोइ। उएह आब हाँ। करबे करबै, हमरो हाँ। दिमाग ओतने लागल फेर छै। देम नीक जगता कनिया, बड्ड नीक काम अहाँ करै छी, बड्ड नीक काम हमरा करै तऽ छी। इएह मोन छै हाँ। जे आब दूगो मे एगो करबै, आब माये लऽ कऽ रहू कि हमरे लऽ कऽ रहू? हमर से एनाही नहि भीन होइ छलै, हम तऽ तेहन तांडव घरमे करियै। देखै छी हमर बुढ़बा बुढ़िया लऽ कऽ खाइ छै आ हमर दियादनियो सब अलग भऽ गेल। आ जाहि दिनसँ कनिया हम अलग भेल ताहि दिनसँ देखियौ हाथमे दूगो रुपैयो रहैए, मलिकाइन बनल छी, जे हम करै छी से होइए घरमे। नहि तऽ मुनसा मायके बात सुने, मायके बात करे। ओनाहिते करै छै दीदी, देखै छियै एक एगो चूड़ी छी पहिरने आ माये के बात, कमा के आयत तऽ माये हाथ के देत, एगो रुपैआ हमरा नहि दै नहि छै। नहि, बड्ड नीक बुझलियै करै ने? छी कनिया, जब तक भीन है मने तब तक अहाँ चैन नहि रहू। दोछिया एक गिलास पानि लऽ कऽ जे कह पियत से ना देबे नहि। बुझली ना, हमरा तऽ बुझियौ कि तंग तबाह कऽ के छोड़ि देने। जाइ छी कनिया, ई कहीं अहाँके घरवला आयत ने तऽ फेर हमरा देखत तऽ लड़ऽ ठीक छै लागत। दीदी। अहीँके पार्टी धऽ कऽ कनिया ई बजलहुँ से रोड पर बुझियौ हमरा जे दशा नहि से दशा अहाँके घरवला। एने कहै छी, नीक कहै छी। घरवला के डोरी नहि अहाँ बेसी केला लगल, छोड़ि देलियै? खिचार कऽ मिरचाइ गुड़ि दितियै अहाँ घरवला। आब कहत कुछो तऽ मार मारबै। हाँ। जे ने से कऽ दही। ठीक छै दीदी। हे जे बात हम सिखा देलहुँ से ध्यान धैने रहू। ठीक छै दीदी। हाँ। ठीक है, तऽ देखियौ अगर शाम तक हेतै तऽ शाम तक लगा देबै की? हाँ हाँ, लगा देबै शाम तक। की भेला हो? मंगल बुआ। हाँ, की एम्हर बात? एम्हर एम्हर। की भेला, कह ने। तोरे हम खोजै छलियौ। की हाल चाल? ठीक छै, अपन कहा ने तू। अपनो हाल चाल ठीके छै। आ कहलियौ जे घरमे की सब सुनि रहल छियह? कथी सुनै छा घरमे? एक बात बताबा, एक तऽ भुटियाके हम गछे नहि छलियै, बियाह शादी कऽ के ओकरा घरमे राखि लेलियै, माय कते हमर नून तेल करै लेलकै तब जाके हम ओकरा गछलियै। आब जाके की कहै छै भुटिया मौगी जे माय से तू भिन्न हो। आब तूही सब बताबा कि केना हम माय से भिन्न होबै? तोहर की मोन छौ से हमरा पहिले हम माय से अलग नहि होबै। हम मायके जब तक जिंदा रहबै तब तक सेवा पानी करबै, सब कुछ करबै हम। जियत रह रे बेटा। हाँ देखी, तोरा सन सन जकरा बेटा छै ने से अपना आप पर गर्व करै छै। रे बौआ, की कहबो, तोहर माय मिलल छलैया, तते कनै छलै, तते कनै छलैया, एकदमसँ हमरा सबके तऽ भरि पजा कऽ पकड़ि कऽ लगलै कानऽ, बुझलही? ऐ आकि हमर बेटा, हम पुछलियै जे बेटाके की इच्छा छह, तऽ कहलक जे बेटाके एको रत्ती इच्छा नहि छै, बेटा कहै छै किछु भऽ जेतै हम अलग नहि हेबै। बौआ, माय बाप बड़ कष्टसँ धियापुताके पोसै छै, पढ़बै छै, लिखबै छै, एकटा आशा लऽ कऽ। आइ यदि तू माय बापके सङ्गे ओना करबिही तऽ काल्हि तोरो धियापुता हेतौ, तऽ एहि हाथसँ करबिही तऽ एहि हाथसँ भेटतौ। काका, हम सब बात बुझै छियै तब ने नहि हम भिन्न होइ दै छियै। हमर भुटिया मौगी दिन राति हमरा से लड़ै छै जे अलग हो, अलग हो, अलग हो, लेकिन हम कहै छियै नहि, हम अलग नहि होबो। हम जब रहबो तऽ मायके साथे रहबो, भले तू हमरा छोड़ि के चलि जो, लेकिन हम मायके नहि छोड़बो। रे बहु, तऽ 17 टा भेटतै रे। माय बाप एक एके बेर माय बाप भेटै छै। उहे बात ने हम कहै छियै, जब तक हमर माय जिंदा है सेवा पानी करब, जीते जिंदगी ना, मरि जेतै तऽ के देखै करतै? छियै हमरा बेटा पुतोहके आँय? अरे सबटा कान भरे उ मौगी नहि करकी कर लुटबी शनिचरी के गप। हाँ रे हमरा रास्ता में भेटल छल, हमरा की कहे जे भिन घोर होला, कहै तऽ किया नहि कऽ दै छियै, किया नहि कऽ दै छियै, हमरो घरमे 4टा चूल्ही जरै है, अहूँ 2टा चूल्ही जरबा लू, से कहै छलै हमरा रास्ता में घेर कऽ। बता तू। अरे हमरा भेटल छलो। तोरा कहै छला? हमरा भेटल छलो, हमही जे चर्चा केलियै। हाँ। कने गप के जिलेबी जकाँ घुमा कऽ कहलियै, भट्ट सब पकड़ि लेलकै मौगी। बुझह। हाँ, कहै छै कि कका गप के किया जिलेबी जकाँ घुमबै छथिन। हाँ, की बात छै से बाजतू ने। तऽ कहलियै तऽ कहै छै किया नहि भिन्न हेतै, काल्हि भऽ कऽ मंगलो के धिया पुता हेतै, एना हेतै, ओना हेतै, हाँ ई हेतै ओ हेतै। हम कहलियै मरि जा एहन जिंदगीसँ। आँय कह तऽ, 2 भाइ 4 भाइ रहै छै तऽ भिन्न बखरा होइ छै। उहे ने जे जनम देलकै तै माय बापसँ भिन्न तऽ हमरे संगे लड़ि गेलै। अरे सबटा ई करकी हमरा बहुत जा जाके फुसुर फुसुर बतिया के आब फुटका रहल है, भड़का रहल है, चढ़ा बढ़ा रहल है, बुझलह? कहावत नहि छै, उहे बुढ़िया लाड़ी चाड़ी उहे बुढ़िया घर बिगाड़ी, तऽ सबसे घर बिगाड़े के कारण उहे छै। आब हमरा कर बौआ, ई 1 फीट 2 फीट के छै तखन तऽ एते बुद्धि आ छै, कहीं 5 फीट के रहिते तब की करतै तखन काका? बौआ अपना बात पर अड़ल ठीक रहैया, छै माय काका। बाप एके बेर भेटै छै। हाँ हाँ, ओहिके टेंशन नहि ला। ठीक छै। खाइ ले खीर। कनिया एना आब। हाँ, की बात? भूख लगल, दे ने खाय लए। ओतऽ खेतमे छलियै, मूँगक खेतमे बकरी आओर चलि आबै छै, उजाड़ि दै छै। खेबै फेर चलि जेबै खेत लग। हाँ, खाना बनेने छियै, गरमे गरमे बना कऽ रखने छियै खाना। बेरा धो के आथिन ने खा लेथिन, दीपले देबनि कि सटले रहतन। खाना बना कऽ दै छियनि हिनका। खाना खाय नहि बनेल हँ? नहि बनेलियै खाना। तऽ भूख लगल यऽ, मरि जेबै भूखसँ। तऽ भूख लागल है तऽ बना के खाओ ना, हाथ पैर नहीं देने भगवान, अते बड़ बड़ हाथ पैर देने कैला? आ तोहा कथी लए आयल छ? सब दिन नौकर बन के नहीं आयल छी केकरो। नौकर? हाँ। तोरा हम नौकर कहै छियै कि हम पुतोहु ने कहै छियै? हमरा पुतोहु छै, हमरा बना कऽ खाय लए देत। आब हमरा बस के बात नहीं है बना के खाय के देत। कोनो बूढ़ भए गेल छी से? आ कथी छियै तऽ अहाँ एखन कथी छियै? अहाँ तऽ जवाने छियै ने। अहाँ कोन बूढ़ भरे लाठी धऽ के चले वाली जे अहाँ बना के नहि खायब? आँय, से पहिले कहू ने। ई एकरती के ई हमरा ई जान हमरा मारि देलकै, ई हमरा मारि देतै, नहि जियऽ देतै हमरा ई घर में। चुपचाप रहू, अखन बेटा नहि, अहाँ भिन्न भऽ के खाउ। भिन्न भए कऽ? हाँ, भिन्न भऽ के खाउ, तखने खाना बनतै। अहाँ बनाउ तऽ हमहूँ बनेबै गऽ। हमे बनेबै तब तू अपन खाना बनेबी खाय ला? हाँ, अलग ने केना बनाए, हम नहि केकरो बना के देबै। जते दिन देलियै से देलियै, आब नहि दै वाला छै केकरो बना के खाय ला, बुझलियै ने? भाग तऽ तू एतनी टा छली, यदि 5 हाथ के आबती तऽ हमरा तू की करती? हाँ तऽ की की मतलब, हम एतना गो छै तऽ की हमरा पीस के कोइ चलबै की हमरा दबा के रखबै? नहि, तोहर नौकरनी हमे छियो। हमर नौकर कैला रहब? हमर की नौकर भेलै? कैला कथी के बस भऽ रहलै? मूंग ला छलियै ओतऽ, बकरी पठरू लोग छोड़ि दै छै, उजाड़ि दै छै। हाँ। ओतऽ बैठल ओगरना छियै, ओतऽ माल बकरी ढेरियाल छै, दौड़ कऽ एले छै घरमे, खाना भेल तऽ खा ले, फेर आब खेत लग। कहै छै कि दिपले रहत, सटले रहत, दिपले कए कऽ देब। नहि, हम केना छी बना खाना नहि देब एना खाय किया लए। तू बजै छी? हाँ, से तऽ की कहै छै। बोलबै ने? आँय? केना जाउ ने भिन बोलबै? भए तोहर कऽ खाउ। दिमाग वहाँ खराब भऽ गेल हौ हाँ, हमर दिमाग कि दिमाग खराब सठिया छै। गेल तोहर? सठियाले छै। मौगी छड़ी जगना में आवे हो आ खिस्सा प्यारी जे कोला सिखबै हो कोन जब मौगी? कोई मौगी तोरा काज नहीं हमरा देतौ, भगवान बुझ नहीं पाती दे। पाती देख देबौ तोरा घुटिया, हम हमरा घुटनी भगवान के तोड़ देबौ हम। कहै छै जो भीड़ कए कऽ खो गऽ। भील क के खा दे, दोसर के तू सिखै छी हम दोसर कोने के? हम के एकरा एहन के सिखेना छै रे बजर बाप बिटिया रे घरे? फेर खबरदार कह देलहुँ, मुँह सम्हार के बोल। फेर ओकरा तू कथी कथी, ओकरा कथी कथी? लगै छी कहै छै मुँह सम्हारि कऽ। मारबै एके म कपार फोड़ि देबौ, सीधे भुटिया कपारे फोड़ि देबौ हम। मारी। गोटी तीन खुट्टी कहीं कहीं तोरा छोड़ देबा तू मार। नहीं नहीं, ओकरा जाओ ते देखे में आता भी भिन भिना करते, भिन भिना करे। हाँ, जब तक भीड़ नहीं तब तक हम खाना नहीं बनाब। हम नहीं भिन हबै, हम हाँ, तऽ संग में नहीं- रहबै। हाँ तऽ संग में तऽ तुम ये ना कर हमरा धऽ के नहि हाँ तो तू निकल घर से जो। हम जेब जो हमें आ धऽ के रख, जो। हम जेब कतऽ हम घर में निकल तू घर से तोरा नहीं रहत हम घर में रहबै। बेगला निकल हमरा घर से किया एगो जेबै? बाप एगो कतौ हम जाब जेबै, कतऽ गो तू माय बेटा एगो तिल बिखनी एक तऽ एहन बर्दावा छलै जे तोरा गै छलेलियो तोरा नहीं खेलेलियो बहु बना के हमरा लेकिन तोरा कथी हम रखती क्यों गए हमरा की भेल छै हैं? मुँह कान नहि छै मुँह कान से कथी मुँह होते कान नहि छै। चाल व्यवहार से होई है हाँ हमर चाल एक तऽ खराब कहलियै जे घूट घुटी के है तऽ चलते कोई बात नहीं गाँव घर के लोग दुसते तऽ दुसते लेकिन संस्कार रहते कूट कूट के भर लेकिन तू केहन भऽ गेला से नहीं तोहर जान चाल नीक छै ना हाँ हमर चाल नीक हाँ, छै नीक छै तऽ बड़ नीक बड़ सुंदर जा बना के दगन माय के हाँ खाइ देबे किया ने बना हाँ, के जा। देबे के तू टेंशन नहीं ले दुनू माय पुतोह बोलै छै मंगला लेकिन ई असकरे हारे आदमी छै रे माय बेटा केना एक- के सकबै चुप रह रे? बुढ़िया, तू चुप रह तू तऽ नोर पढ़ा के खिया देले हमरा देखी, से, तऽ देखी, तोरा तोरा- देखी। तोरा दिस ए, हमरा आगे तोहे पान बेटा बेटा जब माय बाप के बात खिया माने दे। ले ना तऽ बहू कहते कि मैं नून पढ़ा के खिया दे हाँ। आ बहू के बात मानते तऽ मैं कहते कि बेटा के नून पढ़ा के खिया पान दे पढ़ा के तऽ खिया केकर दे। बात करते लोग देखी ना टोला में टोला में देखी ना केहन है तन माइयो के लोके छै बहुओ के लोके छै अइने अइने मौगी एलै हाँ ना तऽ दुनू के लऽ के हम रहबै हाँ। तोरा कोनो चीज के कमी दै छियौ हाँ। तू जे जे हमरा कहै छा से से हम करै छियौ लिपस्टिक कहै छा लिपस्टिक काजर कहै छा काजर बिंदी कहै छा बिंदी सब कुछ तोरा हम आनि के दै छियौ एते हाँ? टोला में बुढ़िया नहीं है एते टोला में बुढ़िया नहीं है हाथ नहीं बटाबे है आँय? हाथ नहीं बटाबै है कहे नहीं तऽ कोन छियै। का बकरी चरेबे करे है माल जाल देखबे करे है हाँ, खेती पूरा पथारी करबे देखबे करे करे हमरा ले हमरा ले आँय? अपना ले उ लाद के लऽ जेतै बुढ़िया मरतै तऽ लाद के लऽ हाँ, जेतै बकरी खस्सी बेचे छै तऽ अपना बेटी के साइट दै छै हमरा के कहियो देलियो बहिन के हमरा छै। देखै छी अरे देखै छी। बेटी छै तऽ विदाई नहि देबै सनेस नहि देबै एकरा डरसँ हाँ तऽ दे तऽ बढ़िया छै हैं? दिया हमरा बेटी जाने के नौटंकी नहि हमरा कर बेटी के बाप डाल करै छियै नौटंकी तू नहि दुनू बेटा माय डेन हाथ के तोड़ि देबो तोरा हम बाप रे केना सकबै रे मंगला रे केना सकबै ले ना गर्दन में ढोल हमरा बान्हि देला बाज नीक लगे हौ ओहि समय कहलियो जे हम नहि करब बियाह तऽ की कहली कऽ ले राखि ले हमरा गछैत रहियै तू ही हमरा कतऽ कतऽ कहलियै से की नहि कहब बाबा के? गछबी अपने कर कुटुम्ब समाज बराती गेल रहो सबके मूड़ी तर चलि जेती आ पता चले हो ना तें दुआरे कहै छै जे इंसान जेहन कैटेगरी के रहे ओकरा उहे हालत पर छोड़ि दही पहिने सोची की बुझली ओकरा जे उठा के तू नीक जगह पर रखबी तऽ ओनाहिते माथा पर चढ़ि जेतौ आब ले केहन केहन बात कहै छै लोगो लए बाज लाजे होइए लाज ककरा केना नहि होतौ कहबै केना नहि होतौ लाज कहै छै दुनू माय पुतह दुनू के माय के बेटा के पीस देब हँ से कहै ई भुट्टी छैये छैये ई नहि, भुट्टी लऽ कऽ खुट्टी मे बुदि रहै छै घुट्टी में हँ घुट्टी उहे मे। घुटना में बुझि रहे घुटना मे। तोरा टा उ केतबो कुछ करतै ना दुनू में बेटा साथ रहबै साथ खेबै साथ ए उ की कहतै रे चल। दुनू माय पुतह चल बनबै छी खाइ छी चल आ।